जय मिथिला जय मैथिली। स्वागत है हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। की हाल यहाँ सब गोटा के। और हम सब निकल पड़ल छी पटना के लेल और एहिठाम हम सब ट्रेन में बैठ गेलहुँ यऽ। तो देखियो एतऽ सृष्टि केना सुतल यऽ, नींद मारि रहल यऽ। एकरा सगरो बिछावने चाही, तऽ एहिठाम ई सीट पर बैस के नींद मारि रहल यऽ। और फाइनली हम सब पटना पहुँच गेलहुँ यऽ। पटना प्लेटफॉर्म पर हम सब जे छै आराम करलहुँ, किया तऽ 4 बजे भोरे पहुँचलहुँ रहए, तऽ ओहि लऽ कऽ हम सब कने आराम करय लागलहुँ। तब फ्रेश भए कऽ फेर जे छै तैयार भए कऽ हमसभ गोल घरके लेल निकलि पड़ल छी, किया तऽ एहिठामसँ कने दूर यऽ। तऽ हम फाइनली हमसभ गोल घरके बाहरमे छी। तऽ एहिठाम जे यऽ गोल घर जे यऽ खुला, अभी गेट नहि खुलल यऽ ओकर। तऽ आओर जे छै गेट नहि खुलल रहै, तऽ हमसभ सोचलहुँ जे आब फेर कतय जइयै, तऽ एहिठाम रुकि गेलहुँ यऽ। आओर एतय देखियौ उज्ज्वल केना जूस पी रहल यऽ गन्नाके। आओर एहिठाम देख सकै छियै अहाँ सब नजारा। आओर एहिठाम बनि रहल यऽ गरमा गरम लिट्टी, कोयला पर सेक के लिट्टी बनि रहल यऽ। तऽ हमसब लिट्टीके भी आनन्द लए रहल छी। तऽ अहाँ सब गोटा एने हमर वीडियोमे बनल रहू आओर वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब आओर सब्सक्राइब करब आओर ज़्यादासँ ज़्यादा देखब। बड़ा स्वाद लागि रहल यऽ लिट्टी खायमे। सब गोटा खेलहुँ गरमा गरम लिट्टी और घुघनी। और टेस्टी छै, अहूँ सब गोटा आबू, राखियो अहाँके बहुत ही अच्छा छै। आइ हम सब आयल छी पटना के गोल घर और चिड़िया घर देखै लए। देख लियौ गोल घर, गोल घर देख लियौ कते टा। पटना आयल छी और पटना के गोल घर छी, ये देखियो गोल घर आयल छी। तऽ अंदर जाय के एलो नहीं यऽ और नहीं ऊपर चढ़े के एलो यऽ, पता नहीं यऽ कुछ भेल है घटना, तो ओहि लऽ कऽ नहीं दैया अंदर जाय के लेल। तऽ हमसब जे बाहरे में छी, बाहर में भी बहुत सुंदर पार्क टाइप में बनल यऽ। देख सकै छी बहुत बड़ा लेकिन गोल घर छै। फर्स्ट टाइम हम देखलहुँ, ओना तऽ देखले रही फोन पर, किताब में, रियल में नहीं देखले रही, तऽ रियल में देखै छी। ओना हमरा कुछ खास नहीं बुझायल, किया तऽ हम बहुत जगह बढ़िया बढ़िया जगह घुमले छी, जे मस्त मस्त जगह घूम फिर के आयल छी। तऽ लेकिन फिर भी नहीं देखले रही, तऽ थोड़ा इच्छा है रहे देखैके गोल घर। तऽ गोल घर में देखियौ ई पार्क सब बनल यऽ, तऽ एहिठाम बच्चा सब देखियौ हमर एंजॉय कए रहल यऽ, फुल मस्ती। मम्मी हम भी स्वेटर खोलने गर्मी लग रहा है ना का है। हम सब आबि गेलहुँ चिड़िया घर देखैके लेल। तऽ बाहर टिकट कटेलहुँ और फेर अंदर एंट्री करलहुँ। तऽ एतऽ देखियौ स्कूल के विद्यार्थी सब कतबे यऽ, सब लाइन में लागि के केना आबि रहल रहै सब देखैके लेल। तऽ जतबे जानवर जतऽ तक हमरा सब घुमैके लेलहुँ, किया तऽ बहुत बड़ा चिड़िया घर रहै, तऽ बहुत जगह घुमलहुँ, बहुत नहियो घुमलहुँ, किया तऽ थाकि गेल रही। देखियौ जकरा होइ रहै ओ अपन गाड़ियोसँ जा सकै रहै। अहाँ सब गोटा वीडियोके आनन्द लिअ, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करब, पूरा देखब वीडियो। अहाँ सबके नीक लागल हैत तऽ कमेंट करके जरूर बतायब। दार्जिलिंग तो पहाड़ है छोटा सा। तेंदुआ है सही में यहाँ असली असली जानवर है। हे या वो ये क्या है? देखा इधर मम्मी के पास, मम्मी के पास, मम्मी के पास। चल यहाँ से चल। एक तो वहाँ सो रहा है देखिए। बाघ ये देखिए। हमरा सब घुमि फिर कऽ फेर आबि गेलहुँ यऽ ट्रेन पकड़ैके लेल। तऽ एहिठाम बैठल छी किया तऽ रातिके 11 बजे हमरा सबके गाड़ी यऽ। तऽ हमसब प्लेटफॉर्म पर बैस कऽ इंतजार कए रहल छी अपन ट्रेनके, लेकिन थाकि गेलहुँ यऽ बहुत जोर। तऽ एहिठाम देखियौ सब अपन अपन चादर निकालि कऽ एहिठाम जे सब आराम कए रहल यऽ। तऽ अहाँ सब गोटाके केहन लागल वीडियो, वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करब आओर कमेंट कए कऽ बतायब हमरा केहन लागल वीडियो, किया तऽ वीडियो जतने तक हमरा भेल ओतबे तक वीडियो बना कऽ हम डाललहुँ।